प्रिय मित्र, आजुक वचन में स्वागत अछि। परमेश्वर चाहैत अछि जे हमरा सभ के विवाहित जीवन सुखी, शांति सँ भरल आ आशीषित हो। मुदा ई तखन संभव अछि जखन हम हुनकर बात मानब। बाइबल एक कोरिन्थी सात के 10 आ 11 में कहैत अछि जे पत्नी अपन पति सँ अलग नहि हो आ पति अपन पत्नी के नहि छोड़ू। देखो, जखन हम कोनो चीज कीनैत छी आ ओ बिगैड़ जाइत अछि तऽ हम ओहि दुकान पर जाइत छी जतय सँ कीनने रही। कियक? कियक तऽ ओहि बनौनिहार के मालूम अछि जे ओकरा केनाक ठीक करल जाय। एहने तरहें विवाह परमेश्वर बनौने छथि। तें जब पति-पत्नी बीच समस्या आबे तऽ पहिने परमेश्वर लग जाउ, प्रार्थना करू आ हुनकर सलाह मानू। आइ-काल्हि बहुत लोक सब ई सोचि कऽ विवाह करैत अछि जे अच्छा रहल तऽ ठीक, नहि तऽ अलग भऽ जायब। मुदा ई सोच परमेश्वर के इच्छा नहि अछि। विवाह खेल नहि अछि। ई एक पवित्र वाचा अछि जे मृत्यु छोड़ि कऽ कोनो बात हमरा अलग नहि करत। हँ, किछु कठिन परिस्थिति हो सकैत अछि, मुदा अलग होए के निर्णय अंतिम उपाय होए के चाही, पहिल नहि। जँ हम परमेश्वर के अपन वैवाहिक जीवन के केंद्र बना लैत छी, तऽ झगड़ा कम होएत, प्रेम बढ़त आ घर स्वर्ग जेकाँ बनि सकैत अछि। याद राखू, विवाह मनुष्य नहि, परमेश्वर जोड़ैत अछि। तें जे परमेश्वर जोड़ने छथि, ओकरा मनुष्य अलग नहि करो।